नौकरिया छोकरिया उहाँ ना पटई ह छोकरिया उहाँ ना पटई ह ना तो माहुर खा के मरी जाए छोकरिया उहाँ ना पटई ह ना तो माहुर खा के मरे जाए नौकरिया से सीधा घरे आई ह। बुझ गेली ना हमर बात कि हम की कहै ला चाहै छी? हम बुझि गेलहुँ अहाँ की कहै ला चाहै छी। बिल्कुल बिल्कुल, अहाँ नहि अहाँके बुझै छी नहि हमर बात। विश्वास होइया? नौकरी कऽ के हम आयब अहे लग, अहाँके किया विश्वास होइया? हाँ। हम दोसर लग जायब। केना विश्वास करू? पहिले अहाँ हर हफ्ता छलै कि घर चलाबै छलै कम से कम एको दिन ला, लेकिन आब एक महीना पे एक दिन आबै छी तऽ की सोचू हम? यहाँ न सोचू कि हमरा कते सौ दिन पटा लेने छी अहाँ। एक महीना पर एहि दुआरे आबै छै, हमको नौकरी ड्यूटी हो गया जमुई में। अरे कते जमुई दूर में हो, छै? कश्मीर में हो, कहीं भी हो, हमरा कोन मतलब है? आँय? हमरा बंदूक रहै छै 100 के चार्जिंग बढ़ै छियै, 100 बंदूक के राखै छै मालिक छियै हम। 100 बंदूक के इंचार्ज छियै अहाँ? हाँ। कोई तो याके 100 बंदूक अहाँ सम्हारि लै छियै अहाँ? तऽ तब ने देने छै, सम्हारि ने लै छियै, एते हैंड में रहै छै। अच्छा तो 100 बंदूक सम्हारे ला होय है, लेकिन एगो घर वाली नहीं सम्हरे है ना? हाँ? अहाँके कथी के दिक्कत हम गेल छियै? हमर कथी के दिक्कत है? अहाँ ई बताउ, ए बंदूक के की करै छलियै अखनी? अखन हम ओकरा नली जाम भऽ गेल छलै से हाँ। साफ हम करै छलियै। कते दिन पर साफ करै छियै? एकरा तऽ हम 8 दिन पर साफ करै छियै हम ओकरा। अच्छा, ओकरा 8 दिन पर साफ करै छियै नै? हाँ। हाँ, नहीं तऽ ओ जाम भऽ जेतै। हाँ, ई तऽ तहिना जाम भऽ बुझियौ। जेतै। घरो के पंखा जे लागल है, हाँ। तकरा 6 महीना पर साफ करै छियै कि नहि करै छियै? हाँ, तऽ ओकरो ओहो होइ छै। करै छियै कि नहि दै छियै? हाँ, ग्रीसिंग तऽ हाँ। होबे करै छै। तऽ जब सब कुछ साफ करै छियै, सब कुछ के देख रेख करै छियै, तऽ कनिया के किया बिसरि जाइ छियै? आँय, की हमरा नहि अहाँके जरूरत? आँय, चाहैत रहै छी आउ अहाँ एक बार कम से कम। तऽ हम अहाँके नहि बिसरै छी, अहाँके विश्वास है अथी देखियौ। धुर जा, धुर जा, खाली चुम्मा उड़ाबै हम। अहाँ ला तऽ हम जान दै ला तैयार छी। अहाँ केना हाँ, करू? सुनू, हवलदार। जय सर। कहाँ क्या काम में लगे हैं आप? क्या काम में लगे हैं? सर जी। अरे ये आपको पता नहीं है? नमस्कार। अभी के अभी ड्यूटी पर निकलना होगा। हाँ? सर, अभी के अभी निकलना है सर। अरे जमुई में ड्यूटी पड़ा है, जमुई में। और जमुई में तुमको पता है ना कितना खतरा रहता है? सर, तो बहुते खतरा रहता है सर। बड़का बड़का पहाड़ के चट्टान सब गिरता रहता है वहाँ पे। इलेक्शन में मौजूद नहीं रहेंगे, टाइट नहीं रहेंगे, नहीं तो कोई गुंडा मवाली सब आके उस चट्टान को गिरा देगा देह पर, हैं? तब तो इलेक्शन बंद हो जाएगा ना। तो बंद हो के जाएगा। दाई के हमर घर वाला के लेल चलि गेलखिन। आय, अब केना होतै? आय, इसीलिए कहते हैं जल्दी के जल्दी तैयार होइए, चलिए। सर, पूछि लै छियै कनि। हाँ ना, चल जाओ, चल नहीं जाब तो हमरा से कोन मतलब है यहाँ के? हमर कोन फिक्र है? जाओ ना। आय, के की कहने? हाँ। अरे तेरी में झूना लाल का कन्या तो बहुत सुंदर है, हैं? इससे कैसे बात करूंगा? और वो झूना लाल बगल में है। क्या हुआ सर? झूना लाल। हाँ, सर। कहे कि हाँ। 10 मिनट 15 मिनट ये मतलब 2 घंटा के बाद वो चलेंगे तो चलेगा। आप अखन जाओ। हाँ। आपको सर आया है आपके अंगना में। जी, जी, जाओ सर। पहले ठंडा नहीं जाओ। ठीक है सर, हम लेने स्प्राइट आते हैं। लेने आओ जल्दी सर। आन देते हैं सर, आन देते हैं। अरे स्प्राइट पिलाओगे तकर बाद ना सर खुश रहेगा तो तुमको ठीक है, ठीक है सर। प्रमोट करेगा रे। आय। सुनिए ना जी, ए जी। की कहै छी? की कहै झूना छी? लाल के बो। अरे की कहै छी? की हमरा दुख देला अहाँ चलाबै छी? बुझी। एक तऽ कतेक दिन के बाद हमर घर वाला आयल छल, आ हुनको लैला अहाँ तऽ धरफड़ायल रहै छियै, आबि गेली लैला। ओ दिक्कत हो गया नहीं? दिक्कत नहीं, महा दिक्कत हमरा भेल। बुझिए। आँय? महा दिक्कत हो गया काहे? सुनिए ना, ए, ए, कहे कि झूना लाल अपना ड्यूटी में समय पास करता रहता है, उसको समय नहीं मिलता रहता है। तनिको नहीं टाइम मिले कि अपन घर वाली के टाइम? तो हम लोग के घर वाला सबके देखे छी, बियाह शादी होई है तो मौगी सबके छोड़ के अगर कतौ बाहर प्रदेश रहे है तो दिन भर में 10 बेर फोन करे, लेकिन हम 20 बेर फोन कर छी, एको बेर उठावे के नाम नहीं। नहीं उठाता होगा, नहीं उठाता होगा। वो चुट्टा एक नंबर का हरामजादा है, कुत्ता है, कमीना है। हैं? देखिए हमारे हमारे सबके गाय किया देवे? हाँ। देखिए, वो ड्यूटी कर रहा है, सॉरी, ड्यूटी में वो बिजी रहता है, इसीलिए नहीं उठा पाता। हाँ, वही करिए ना, कहियो। सुनिए ना। कहियो, वही जकर घर वाला अपन कन्या के टाइम नहीं देते, ओकर घर वाले की करते? कहे कि मतलब हम छाती टाइम फोड़- देने के लिए तैयार हैं, हम अपना टाइम देने के लिए तैयार हैं। कि अहाँ के काम नहीं रहिया? अपना नंबर दे दीजिए। अरे हमारा काम रहता है, लेकिन हम बड़ा पद पर है ना, अफसर हुए, सर हुए, सर झूना लाल साहब का सर हुए हम। तो हम तो बैठले रहते हैं हर हमेशा छुट्टियों में, पूछे वही सब ड्यूटी करता रहता है, हम बैठे रहते हैं मोबाइल के टुक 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 करके बटन टिपते रहते हैं। तो इसीलिए कहे हम तो फ्री रहते हैं, अपना नंबर दे दीजिए, दे दीजिए। अरे जब भी मन होगा तभी आप बात कर सकते हैं हमसे। हाँ एकदम बिंदास। ठीक छै। हम बड़ा पद पर है ना। ठीक छै, नंबर डायल कर दै छी। हाँ डायल करिए, डायल करिए। आ कोनो चीज के दिक्कत होगा तो हमको कहिएगा। ठीक छै। हाँ अरे आपको क्या नहीं पूरा करेगा, लेकिन हम पूरा कर देंगे जो कहिएगा। सर है लीजिए सर। ओ स्प्राइट ले आया? हाँ, सर। देखिए देखिए इतना जल्दी तुम स्प्राइट लेके चला आया। आपको तो तुरंत कहिएगा तुरंत अफेम कर देंगे सर। तो कहे कि हाँ। लेके चलो, चलो ड्यूटी पर पी लेंगे वहीं पे, यहाँ पे समय पास हो जाएगा ना। जिप्सी खड़ा है बाहर में। चलिए। जाओ बन जाओ। चलिए चलिए थोड़ा भेंट कर लेते हैं सर। अब भेंट करिएगा, भेंट कर लेते हैं। लाइए तो हम स्प्राइट के बोतल पकड़ लेते हैं। जय राम जी। जाओ ना सर के देबै, जाओ ना, जाओ सर के देबै। किया रुस रहल ये हैं? अरे तुमसे नहीं होगा, हटो हटो, हम देखो मना लेते हैं कैसे। प्रिय जा रहे हैं, बात करते रहना फोन पे। सर यह सब कर रहे हैं सर। ए, देख- हैं? हमको में तो परिवार तो आप जा रहे हैं अथी करने के लिए। देखिए तुमसे नाराज हैं परिवार, तो हमरा से इसलिए क्या हम रहेगा गया नाराज? मना लिए। जा रहे हैं तो बाय। चलिए चलिए झुनालाल चलिए। बाय। जय छी। Bye. Bye tata, I love you too too. Bye bye. Bye bye bye. चलिए ना सर, क्या कर रहे हैं आप? एक नंबर का क्या है, कच्चा नंबर वन है। देखिए कैसे बात कर रहा है यह सर से ऐसे बात है बड़ा अथी पर। देखिए सर से बात नहीं करिए। हाँ चलिए चलिए चलिए। बाय। फिर देखे आए। ये क्या कर रहे हैं तू आपको? कहाँ हम लिख से के शिकायत से कर देते हैं। चलिए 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 चलिए। यौ कहलो की हे हे हे। हाँ करे करब पचर खुश मन सके। फोन करबे करब, वीडियो कॉलिंग। ठीक छै। हाँ। ठीक छै। आ जाओ। हम करब तऽ अहाँ उठा लेब, अहाँ करब तऽ हम पटाक सन उठा लेब। की चलती है तऽ। हाँ सर, ये क्या कर रहे हैं? फुसुर फुसुर कर देखिए रहे हैं। देखिए कि नंबर ले है, मोबाइल नंबर लिए। नहीं नहीं, कैसा बात कर रहा है, हम पे शक करता है रे तू। मोबाइल नंबर दिए है ना। अरे कैसा आदमी है, शक करिएगा ऐसे परिवार पर तो परिवार बसेगा तुमको? हाँ? नहीं बसेगा, चला जाएगा छोड़ के एक दिन। चलो। बज्जर खसु मन साके अहिने आ नहि अहिने कोनो फर्के नहि पड़े है। एलै आ मुँह देखा कऽ चलि गेलै, घरवाली से कोनो मतलबे नहि। आँय बज्जर खसु केहन हमर किस्मत फूटल है। लेकिन एगो बात छै, चुनालाल जे सर जी एलखिन अपन नंबर दऽ कऽ देलखिन आ बेचारा बड्ड हंसमुख, फोन फोन करतै तऽ हमर मन लागल रहतै, खिलखिला कऽ हँसैत रहबै। लेफ्ट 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 लेफ्ट। झूनालाल। अच्छा। क्या असर पड़ रहा है, ड्यूटी भीड़गर है कि नहीं? सर ड्यूटी तो बहुत भीड़गर बुझा रहा है सर। हाँ अच्छे से रहो, इलेक्शन आने वाला है। सर मन नहीं लग रहा है सर। मन नहीं लग रहा है? नहीं सर। अरे काहे ना मन लग रहा है रे? मन होता था घरे पर रहते। नहीं बुड़बक, नहीं तो घर पर क्या करोगे, घास छीलोगे? हाँ? सर अरे तुमको नहीं पता है इलेक्शन आने वाला है, इससे कारा ड्यूटी तो अब होगा जब इलेक्शन होगा तब। तो समझे फिर नहीं? मच्छर काटता है सर, जंगल सब बहुते है सर। अरे अभी तक कितना सुंदर हो, जंगल में नहीं हो, दोनों गाड़ी के दोगठी में हो। हाँ? अरे इलेक्शन जब आएगा ना तब खाई में जाके नुका के, जंगल झाड़ी में नुका के, आ तकर बाद बढ़िया जगह तैन के बंदूक रखना पड़ेगा। सर खाही में जाएंगे सर, किछो खा लेगा सर, गिदड़ सब सर। अरे वो दोसर खाई है, ये पहाड़ के जो धोधर होता है। हाँ सर। वही धोधर में घुस के बंदूक तान के रहना पड़ेगा, समझे कि नहीं? तो इसीलिए कहते हैं कारा डिप्टी अब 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 आएगा, तो इसीलिए आराम से करिए डिप्टी बढ़िया सर जगह। आप ही जिद कर दिए थे हम आ गए, नहीं तो आने का मन नहीं था। अरे तो क्या करेगा, हम लोग तो ऊपर से आदेश है ना, तब ना हम तुमको बुलाए हैं। सर खर्च किछ हमको दे दीजिए ना, भूख लग जाए सर। खर्चा बर्चा? हाँ सर। अरे क्या खाइएगा, क्या खाइएगा, समोसा खाइएगा या नाश्ते करेंगे ना सर। हाँ। चले जाइए आगे जो चौक होगा। हाँ सर। उस चौक पर जो हमारा नाम बोल दीजिएगा। सर दे कोनो देगा समोसा सर। दुकान वाला के बोल दीजिएगा हमारा नाम, तुमको जितना समोसा खाना होगा उतना खा लीजिएगा। ठीक है सर, जा रहे हैं। जाइए। गया गया ई चोटा गया। आब कनी एकरा बहू से बात कर लेते हैं। हेलो। हेलो, के? पहचाने? अरे के बजै छियै? नहीं पहचाने? नहीं। अरे हम बोल रहे हैं। हम कौन? हम? अरे ये आपको स्या के सर बोल रहे हैं। ओ चुनलाल सर जी, नमस्ते नमस्ते। आ नमस्ते नमस्ते। केना कैसी छथिन है हमर जी? घर वाला? आए? हमर घर वाला केना छथि? फिर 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 कौन घर वाला के नाम लेते हैं आप? आए? अरे हमर घर वाला। अरे वही घर वाला के तो नाम है चर्चा नहीं लीजिए। से कैला? एक नंबर के कुत्ता हरामजादा चोट्टा है। जा जा जा, हमर हाँ। गाय के हमर के? अरे गायर क्यों नहीं देंगे? आए? आपके बारे में हमारा नाम इतना बुराई किया, इतना बुराई किया, बोल रहा था मेरा बहू ऐसा है वैसा है, ये करता है वो करता है, 10 रंग के बुराई ये करता था। बुराई? हाँ। हमर? हम बोले कि बहू के बुराई काहे करता है रे? एक रति सर हमको पसंद नहीं है, जबरदस्ती हमरा बाबू बियाह करा दिया उससे। गई मैं के ये न बात पर है। हाँ, अरे क्यों नहीं कहेगा, क्यों नहीं कहेगा। आपको स्या जो है ना, हाँ, यहीं पे छौरी पटाया हुआ है। छौरी पटेला? हाँ। कहै छलियै हम, कहै छलियै कि मनसा हमरा लग में किया नहीं अबै है, के एक एक महीना भऽ जाइ है तब जाकर अबै है, आ तैयो भऽ गेल नरछड़ा के लंक लऽ कऽ। की करू हम सर, की करू? हम मन करे भागि जाओ। अरे तो हम तो कहते हैं स्या के छोड़िए आ हमारे पास रहिए, हमसे बियाह कर लीजिएगा ना तो बुझिए जिंदगी भर एकदम खुशिये खुशिये में रहिएगा। सही में कहै छियै? हाँ, बड़ ऐश मौज करवाएंगे हम तो। अहाँ तो छोड़ि के नहीं ने पटेबै तब? ये हम कहाँ पटाते, हम वही छोराबादी में रहेंगे। हाँ? तो ठीक है सर, कहे अहाँ कि- हमरा से मिलेला। आ कहलू की हाँ। आप ये आपसे मिलने के लिए हम? हाँ हाँ, अखने के अखने आओ। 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 ठीक है ठीक है, हम आ रहे हैं। हमर साके पता नहीं लगवा के चाहिए। नहीं नहीं नहीं, हम काहे पता है लगे लगने देंगे उसको। नहीं से लगने तो- रखते हैं। हाँ। हाँ। आ कहलू सुनू। आप क्या कहते हैं? बढ़िया जी कहिया। हाँ हाँ, वो तुम्हारा स्या जो है ना, वो चोट्टा के हम अतः छोड़ देते हैं। ठीक है सर। हाँ। I love you. I love you too. हाँ। रखते हैं तो रखते हैं। हाँ। सरिया के ई बतिया रहा है हमारा बहुत अच्छा दोस्त, तोरा तो हम छोड़बौ नहीं, हम तोरा जते तू बीज रहल है सर से। अरे अब मजा आएगा, हम जाएंगे झूनालाल के बौना और हमसे एकदम रात भर रात दिया बुता के पिया क्या क्या किया वही करेंगे जो करना होगा। हाय हाय, लेकिन झूनालाल नहीं आया अभी तक। हाय, वो आ जाएगा तकर बाद ना उसको डिक्की पर लगा के हम चले जाएंगे। अरे बाप, ये हमको इंतजार कर रहा है, ये आ जाएगा तब तब हम जाएंगे, ड्यूटी पर लगा के हमको जाएगा। अच्छा। कखन आएगा छोटा, कखन आएगा? सर, सर आ गए। झूनालाल तू रे क्या कर रहे क्या हैं सर? भेष बना लिया तू, क्या भेष बना लिया तू, तो एकदम चूहर माल के तरह है तू। हाँ? सर गिर गए थे ना, मुंह समय लग गया सर। हाँ? कहाँ गिर गया रे? तुमको चलने का होश आवास नहीं रहता है। हाँ? तो क्या करे सर? अरे समोसा खाने गए, थाल में कहाँ गिर गए नहीं गिर गए, पूरा माइक लगा लिए। हाँ? देखिए पूरा माइक लगा लिया, देखिए तो एकदम पाउडर उड़िया रहा है रे। तो क्या करे सर? तो कौन चूल्ही में मुड़ी घुसिया लिया था तू? हाँ? एक बार चूल्ही के मुंह पर गिर गया, जब ओ, तक छोड़ लगता था। सही ये बात। बच गया से मुँहे हमको झड़क जाता। अच्छा से बात है। हाँ। अरे बाप रे बाप, भगवान करे तुमको मुँहे झड़का देता सही रहता। ये क्या बोले हैं सर? कहे कि तुम डिप्टी करो, हम कहीं आते हैं। एसपी साहब ने फोन किया था, बहुत अर्जेंट बुलाया है हमको। सर अकेले हम कैसे रहेंगे सर? अरे रहिए ना, हम फिर दूसरा तीसरा थाना देख के आता कर बाद फिर आ जाएंगे यहीं पे। हमको सौंसे घूम के देखना होगा ना, हम तो बड़ा सर हुए ना। ठीक है तुमसे। हाँ? चलते हैं तो तुम ठीक है। अच्छे से ईमानदारी से ड्यूटी करना, हम चलते हैं। गेल हमरा भऽ गेल, एकरा तऽ हम छोड़बै कहाँ। चल तू, हमहूँ आबि रहल छी तोरा। नक के नथुनी ललिया, नक के नथुनी ललिया, प्यार के पजनिया करता छम छम छम। नक के नथुनी ललिया, प्यार के पजनिया करता छम छम छम। करता छाम छाम छाम, मारा देहिया में सेंट करता गाम गाम गाम, मारा देहिया में सेंट करता गाम गाम गाम। ओठवा के लाली ललिया, ओठवा के लाली ललिया, कानवा के बाली करता चाम चाम चाम। ओठवा के लाली ललिया, कानवा के बाली करता चाम चाम चाम, मारा दहिया में सेंट करता गाम गाम गाम, मारा दहिया में सेंट करता गाम गाम गाम। देखे देखे कितना सुंदर हम कान के बाली लेके आए हैं। सही बात, ये बड़ सुंदर लागे सुंदर छै। लग रहा है ना? ई जे पे तो कते सुंदर लगता है, एकदम चमाचम करेगा। अरे यही नहीं, आप जो जो कहिएगा से से हम आन के देंगे। अरे टीका आन के देंगे, हौसली बना देंगे। सही में? हाँ, यह मोट वाला है, हौसली। हाँ। हाँ। तब तो अहाँ जे कब से कर हम तैयार छी। तैयार है ना? हाँ। तो चलिए ना। कहाँ? घर में। घर में? हाँ। कोई बात नहीं। अरे आता चलो। अकेले है ना? से तो छै। वो नहीं तो तुम्हारा से ड्यूटी कर रहा है कौन। आज ही तो मजा आएगा, चलिए ना। चलिए चलिए। रत दिया बूटा के पिया क्या क्या जिया, रत दिया बूटा के पिया क्या क्या। अरे तुरी के हमको छोड़ दिया जमोई ने, एक ही बार धोखा बाद हमको देख के अच्छा लिया हमको बेटे घर वाली ना छमन लिया गया, छम छमा छम करता था अपने पर मन तो हुई बजे जमोई के हम खा जाए, छोड़ेंगे नहीं इसको। अभी ये तो हम तो खा रहे हैं। अरे चुट्टा बड़ा सुंदर लग रही है आप। अरे तो उधर यहाँ पहले नीचे आप क्या कर रहे हैं? हमको प्रभाव सके अब अफसर है, है? अरे छोटा क्या बुझे है ऐसे बात वैसे नौकरी हम करबे नहीं करेंगे। देखिए क्या बुझे है? अरे एक पे ना हम सके छी। अरे बड़ा स्वर्णंग ऐसे बात करिएगा। हुआ बड़ा सहाया देखिए कौन इज्जत है आपको? अरे इज्जत काहे नहीं है? क्या है? अरे तुमसे बड़ा है, अफसर हुए हम। ये है बच के इसको पाती पाती बांध के पीटेंगे आप। ए, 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 क्या बुझे है? बदतमीज कहाँ के? आप मत बोलिए। अरे ऐसे काहे बोलता है तू? क्या अपना बोलता सर से है? ऐसे बात करिएगा, अब वर्दी काहे खोलता है? चल। नहीं करेंगे उससे नौकरी, भैंस पोस लेंगे बस सही, पर नौकरी हम नहीं कर सकते। ए, ले जाए आप, ले जाए। तिरस्कार काहे करता है वर्दी? वैसे करेंगे। आप बहन गुंडा कौन नहीं है? अरे हमको बहू के नंबर लेके तब आगे। ओए कपार जरुआ कहाँ के? नहीं तो कपार जरल। आपको कपार जरा है क्या बुझे? बांध के कोई ना बचाया, काट के रख सकते हैं। हमारा संघ कहाँ के? केहन चिकन सरकारी तोरा नौकरी बना चलवाई है नौकरी हम करके पुलिस में तोरा नौकरी मिलल छौ। हमरा नहीं चाहिए नौकरी, अपन बिजनेस करेंगे। भैंस पोस के बैठे पाल में सीधा काट के अथी कर देंगे। क्या बुझे है? ये छोड़ दे ये है। आपको चाहिए तो आप होश में रहिए, होश में रहिए, आप होश में रहिए। क्या समझता है रे तू? क्या आप क्या समझ रहे हैं? आप क्या समझ रहे हैं? क्या समझ रहे हैं? बदरी अफसर बन है, ओकर इज्जत करते हैं आप। अरे करते हैं। क्या किए हैं? अरे देखते हैं, ड्यूटी करते हैं दिन रात। ड्यूटी करते हैं आप, है खच्चर तो कोई नहीं है। रे हमरा यहाँ रे तो क्या बुझे भाई? हमरा यहाँ आदमी तो कतो मिलबे नहीं करेगा। सही बात। क्या जी? फेर अहाँ नहीं बच सकै छी। हमको छक्का हमको देखिए देखिए देखिए। अरे बा क्या हो गया खोप? लोग कन्या पर विश्वास नहीं करना चाहिए अपन काजू में। अरे ड्यूटी छोड़ के काहे तू चला आया? एसपी साहेब आएगा तो फिर हमको करना ही नहीं आई ड्यूटी सब। इनका मैं से भैंस पोस लेंगे अपन वैसे बिजनेस करके दिएंगे साल से, वैसे करेंगे। बाप के अलुआ कपारे तुमको जरा है, क्या करोगे तुम? आपको जरा निकालिए, निकालिए तो। निकालते हैं भाई। निकालिए। ऐसे काहे धक्का मारता है? इज्जत है कि नहीं इज्जत है? और तब ना काट देंगे। क्या बुझे हैं आप? ए भाई तू तू और बाहर मत बताइए। बाहर निकलना तुमको, तुमको हम ओते आपको चाहिए तो गोली अरेस्ट मार कर देंगे। लेंगे। आप तो तुम जनता पुलिस वाला को नहीं। देखे नहीं। अरे पुलिस वाला आपसे नहीं हो गया तो क्या हुआ? अरे दिखा देंगे तुमको। वाह! ए ऐसा दिखा केस में देते हैं। फंसाएंगे, ऐसा केस में आप जिंदगी में जेल में सरता रहेगा। आपको एगो केस न खुलेगा, जाइए जे करना है। ए, क्या केस उखाड़ने का बात करता है? कपार में ए! क्या केस हम नोच क्या लेंगे। बुझे? क्या समाता है तू रे? हाँ आप एहन के बहुत देखते हैं। उड़ा के ले जाएंगे तुम्हारा बुक, उड़ा के चिड़ैया ए, सिंह से उड़ा के उड़ा ले के ले जाएंगे। जाएंगे। ले जाएंगे। देख लेंगे चैलेंज के आपको। साथ कहते हैं चुटकी बजा के। ठीक है, देख लेंगे आप। चुटकी बजा के कना ले जाते हैं, दिखा देंगे तुमको। जिंदगी में न मिलेगा। ए, नंबर मिल गया है ना रे, तुम्हारा बहू नहीं मिलेगा। नंबर अभी है, चाहेंगे तो आप किच कर सकते हैं। अरे सीधे नंबर के मिल भेज गया देंगे, है। मोबाइल दे देंगे। इसको हम बाजार बजाएंगे। हाँ। और उधर से उधर जिप्सी में बैठा के ले जाएंगे, ले लेना। ए, चलते हैं। भागते हैं कि नहीं भागते हैं? एहन भाई के किया भऽ गेलौ? हमरे कहै छलहुँ अहाँ। कथी? अहाँ बेटे अपना छोड़ी छोरी पटा सकै छियै आ हम नहि? कतौ हम पटेने छी छोरी? सर करखुन तऽ ओकरा एहन तऽ कोइ नहि अथी छै, तेहन अहाँ जे सात घाट कऽ लेलक हैं। कथी नहि छै, कथी नहि छै? कथी छै? साँठ घाट रहै छै हम ओकरा साथे, इएह बुझि जेतै। ज्यादा फटर फटर नहि कतौ बाजू। फटर फटर करै छी? फटर फटर नहि बाजू हमरा लगमे, झोटबै हम। बाप रे बाप, देखलियै दर्शक बंधु, दोस्ती में कुश्ती भऽ जाइ छै। ई कनि बड़का पोस्ट पर छलै, हम छलै छोटा पोस्ट पर, से हमरा साथे गद्दारी कऽ आ हमरा परिवार लग आबि गेल आ से घोड़ेमे फ्रंट पर पकड़ि लेलियै। से होबाक चाहिए ने। जे प्रवाह हमर गलती केलक हन से अहाँ सब कखनो नहि करब।